झूठ बजै छै कि देह पूरा चिप चिप करै है माथ मिरना में बजर गिरल है एकरा। मेरे तो चिकाइले तो मिरने रही। हँ, काल्हे मिरने रहियै। जेठकी तोरा से निमन छलै जे दिन राति केश सफा करै छलै। जेठकी के तुलना हमरा जेना नहीं कहू। तू छै सुपने खा आ ऊ छलै सती। हे, उ सुपने खा सती छलै त हमरा जेना केना बियाह कैली, उहे ठीक छल त। देखी तऽ गे दैया गे दैया गे कोन सौतिन के नाम लिया चाहिए। ओकरा से झगड़ा भऽ गेलै टूटा टूटी तऽ ओकर नाम लऽ लै छै हठो गरी। हमरा गाड़ी में नहीं लू। हाँ, तो खाली माथा मीर के न हो, तू बड़ चिकन छे बुझले। रुसी आ बड़का दाम बड़का करिए। हाथियो पालने छे, देखै छी कते बबर हाथियो के माथ में। देखी तऽ आगे आगे खोता बना लेने है ढील आर। तो ताइक तब ने निकलत ढील। रौ कथी केने छी, कोन तामाशा कर रहल छी रौ? घर पर नाटक भऽ रहल छै आँय? कनिया के छलै माथ में ढील। रौ लव लव धम कनिया के तू जेना अंगना में बैसा के करै छी, गांव के लोग देखते की कहते? दिमाग थक ने तोरा। या के कहतै, अपना घर में केने रहे माथा बार केने रहे बैठल। तो लाज विचार नाम के चीज नहीं छै। जा भीतर जा, एकदम पूरा अथी कर। चल जा चल जा, केना तू करऽ लगै छा? मतलब हम केना कनिया है हल्का कुछो बजते दुनू साइबो में बतियेबो ने करतै तऽ मुँह घौनी मौनी जाकऽ बैठल रहतै। चोन हटिया में जाके बैसिहे आ दुआटा गप करिहे, इएह कारण छै तऽ तू तो कपार में चढ़ा रहल छी आ कपार में चढ़ा नहि छल तऽ वएह जेठकी के उ हाल भेला फेर इहो ओकरे। जेठकी अपना कारनामा से गेल दिन रात पटका पटकी करी, एको रत्ती बुझाय जे घर वाला घर वाली है। तोरे कारण छै ने ओही हमरा कपार में कारण चढ़ेने छै। छलै। तोहू लेकिन बड़ मौक चुतरा छा हो, नैनो टोटा के बात के पकड़ पकड़ के तो हुर कऽ लगै दिमाग छह। खराब नहि कर, बुझली कि ने? कनिया पहिले बता, जखन तखन ई होइ छै ना होइ छै, ल, तू बात नहि बुझै छी बौआ। देखी बेटा, अकल जे तू जते सारा कपार में चढ़ेबही ने ओते तोरा पथारी में धूम के तू। हाँ, बुझला कि? तऽ अखनी जखनी एते बतिया तऽ एक थापर झिक लेबै। अरे थापर नहीं, मतलब लिमिट में राख ना। लिमिट में केना? तू तऽ बड़का जेठका छा, तोरा सब चीज बुझल है दुनिया के बारे में, तऽ लिमिट में केना करबै? अरे सब बात हम ही तोरा सिखा देबौ। हैं तऽ बाप रे, ओहि। देखी देखी तऽ एना हेतै। गे दैया गे, लोटा लै छ तऽ हाथ से छूटि जाइ है, लोल फुटि जाइ है, तै पर ने बाटी देलकै जे हल्का है बाबू पी लेतै। एहिमे ए, बढ़िआँ ताहि दुआरे। हेतै। अच्छा ठीक छै, ला लाबऽ। आ बौआ एगो बात सुन, जेठकी फोन तोन करै छौ कि नहि? ओ सौते हाँ? फोन करतै ओकरा बाबू के हिम्मत हमरा नहि बुझल है। रौ फोन तोन कुछो नहि करी। बड़ी अजीब आ तै गेला तऽ- एते दिन भऽ गेलै, एको बाजी फोनो तोनो नहि केलकौ हँ। धन्य नहि करी है, काल जते दूर रहे तते नीमन। देख ये नहीं सुना कहै छियै, जाई ओ फोन नहि केलकै तऽ 10 दिना तऽ बाट तकलियै आ तब ने हम बियाह कऽ कहि लेलियै। ओकरा से कोनो खराब है कनिया? नहि, कथी से- बतियाइ छी? जनबा के ओना ओने नहि, एहिना कऽ डटबै। से- हँ, से बात तऽ ठीक छौ, लेकिन तैयो आब जेठकी तऽ जेठकी छलौ ने रौ। ओ तोरा बड़ माया लगै हो, तो एक दिन चुराइ खैबा तऽ पता चलतो। हम चुराइ जा। खैने छी ने तऽ ने बिया जा बुढ़ौरा कहीं के ओकरा पर जे माया लटकल है एकरा हम मारे तऽ छल हमरा। माय के माय देखा तो हो। केहन ये आदमी सब है, एको बारी खोज खबर तो करती ना कि नहीं हमर घर वाली कब का गेलै कैला नहीं एलै एते दिन से नहीं आ गेलै तो कम से कम कहे के चाहिए ना, फोनो तो करे के चाही। उहो नहीं। एको बार मिस कॉल होती तो रोज से फोन करते ने। हाँ, नंबरो कोन दिन चेंज कर लेलकै, नंबर नंबरो नहीं पता लागे है। आज कम से कम एक बारी खोज खबर ससुर आबे के चाहिए ना। घर वाली मर रही है जी है कोनो मतलब नहीं है। केहन ई आदमी सब आ ओकर बाप केहन है? दुनू ओकर बाप तो आरो एक नंबर के पिंगल है, पिनका है की कहू। दुनू बाप बेटा एके रंग के है ने। बेटा से उ बेसी है बाप, की कहै छी। चल ना देखै छी कथी होय है नटंकी। आ आ जेबै की जाई जेबे करबै की? हमर घर है, हम कोनो छोड़बै? चल आइ ने तोहर। काल्हि ओना देखी ना केना होय है। केना होय, छोड़बै थोड़ी, जेबे करबै की। सबटा के तोड़ि दे। चल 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 जा। ले बाबूजी गोर लागे छी, बाबूजी गोर लागे छी। केहन छियै, केहन छियै? बाप रे बा, कनिया के यादो नहीं आवे है ना बाबूजी, जे कनिया के खाना परस परस के गरमे गरम सोझे मुंह में दै छलै। आय याद नहीं आवे छलै, एक बार फोन नहीं करब भेलै दू दू महीना तक केना हमर याद नहीं एलै यौ बाबूजी, एको बार हमरा सरकबो नहीं केलकै। तो बुझाय पुतहु के नामे बिसरि गेल छलै। बाबूजी कथी के हल्ला है? बाबूजी कथी के बहिन ओह, गोर ला एमहर आउ ना हे भगवान गोर लागै तो छी चलि अयले नहीं हम चलि एलियै हम कहली बेसी दिन रूसा के नहीं होय है कि स्वास्थ्य के लागी हानिकारक होय है आइयो अब तो आउ ना बाबूजी आउ ना देखू तो आयो अहाँ दुनू गोरा के पूछै छियै दू दू महीना भऽ गेलै आय एक बाजी न फोन न सोन कुछ आयो याद नहीं एलै हमरा आय हमर याद नहीं एलै अहाँ सबके बिसरि गेली सब किछु गोर जात नहि छली से आय कपड़ा खींचने छली से देह दबैने छली से खाना बनेने छली से ते माय गे माय कनको माया दर्द नहीं कनिया पर गे माय गे आये बाबूजी अही कहू कि घर में लड़ाई झगड़ा ककरा नहीं होय है घर वाला घर वाली के लड़ाई आय उ जे पोरा के याग नहीं होय है ते नहीं होय है एक के राति में बढ़तै आ एक के राति में मुझा जेतै से कहू ना बाबूजी बजियौ ना कैला नहीं बजै छियै कनिया की बजब बजऽ के रास्ता तऽ सरबा बंद कऽ देलकै की बजिया कथी कहले हम अरे चुप कथी है सीधा सीधा कहू तो कथी है नहीं तो हम जेना से ई के है ई के है ई के है काज करऽ वाली के है काज करे वाली ई अच्छा वो है के कहलिए नहीं नहीं ई है काज करऽ वाली हे हम नहीं छी काज करे वाली के छियै काज घर करऽ वाली वाली है अरे फरियाही ना फरियाही हम कहै छियै कनिया हमर से बात सुन तू गेला तोरा भगला 2 महीना भऽ गेलै एकरा कहलियै फोन कर नहि मानलकै बुझलक ने फोन कर नहि मानलकै अपने करतै उठा के आनलकै कतऽ से दोसर बियाह कैके अब हम की कहिए आ तोहर मन नहीं रह तोहर मन नहीं रह हैं? दिमाग में कथी होइए सबटा ई बुढ़वा एना कहिए दादा रे दादा लूट गेलियै लूट गेलियै चल जो अपना घर चल जो तोहर भाई बियाह केना जेबै ओ भैया ओ भैया नीक घर बर ताकि कऽ तोरा बियाह करा देतौ आब हम सब खुश के छी किस्मत में पहिले तऽ हाथ देने छै के के बियाह के लिए बा देने छलियै लेकिन अहाँके बहिन तऽ जमे खा कऽ चलि गेल हां बहिन खा के गेलै घर में। लाज नहीं होय पहिल घरवाली के छैत में दोसर जे धोछियाई से बियाह हे, कऽ गाय ले लेलियै बाबू। आइ गे धोछियाई तोरा नहीं बुझल छलौ कि ई बियाह लै कहि के आइया अहाँ के बियाह गेलियै है बियाहल कहै है तऽ तहूँ अरे तोरा नहीं पता चलै कि बियाह भऽ गेल ऐसे हम की जाने गेलियै माय सुन ना गे, सुन ना बर्बाद होय हे, गेलै, हे, माय गे। सुन ना उआ ओना ने मुँह लागो ए ना एना फजगज नहि कर न जा जा तू घर जा तऽ ए सार तोर हमर बहिन तो आ 2 महीना नहीं रहलो घर में, तो मतलब दोसर बियाह कर लेबी दिमाग जाय सार कथी कहै छियै तऽ तऽ है चुप लगाए दुनू दिशा ठुनका मारे जाइ छै तो मार दे ना ई अक्षर गे दीदी गे खुला तू घर के मालिक तू चली पहले ना एक घर से बाहर निकाल दी निकाल निकाल ए नो देखी ना केना हेतै। या माय ए, कनिया या घर ने खून खतरा भऽ जेतै गे या घर ने खून खूनी होतै छीने वाला क्या गए गे घर ने मारामारी भेलो घर ने मार भेलै हाँ, देखी तऽ हे बा हो ओ बा हो बा ओ मार देतै हो ये ना करो ये ना करो कोनो जोगार लगा कऽ ओकरा बचा लो नहीं तऽ खून भऽ जेतै घर ने अच्छा अच्छा अच्छा, हम करै छी हम करै छियै हे, रुकू हे, कनिया कनिया इम्हर आब इम्हर आब सुना बात सुना बात सुना ओना सुना हे हमर बात पहिले नीक एकदम बढ़िया जकाँ दिमाग में सुनि ले मारि दंगा केला से नहि हेतै तू बात नहि बुझै छै तू घर के जिटकी चौ सब किछु तोरे हाथ में छै तोरे मुट्ठी में रहते बुझल ने उ एबो करते तऽ हम तोरे पक्ष में छियै हाँ तोरे हाथ में सब किछु जुति रहते आ ओकरा नौकराई बना के रखे तू नौकरनी जकाँ काम कराही बुझल कि ने ओकरा तू दिमाग से काम ला ना आ सुनू ना हाँ। हे हमरा से बड़का गलती भऽ गेलै आ एना करू ओ जमे काम धंधा करतै हम अहाँके पक्षमे छी अहाँके मलकाइन बना कऽ राखब तब आ बियाह दान भऽ गेलै आयो के ना हम अपन सौती ने बर्दाश्त करे सकबे बाबू अरे बहिनो बुझू कनिया ना। तू बुझल सौती ने उ नौकरनी छै से बात दिमाग में ई राख न बात न करनी जरे सुते त हमरा अरे के ना रे के। सुना सुना पिपही हे तोरा एक गो बहिन छल हन आब तोरा 2 गो बहिन भऽ गेल बाबू कहि दै छी घर में ई नटंकी नहीं चलत पहले ओकरा घर से बाहर निकालू बात सुन तू नहीं बुझै छ कनिया समझाबन तो भैया के देख बात की छै देख हाँ तोहर जे बहिन छ ने हाँ। घर में रानी बन के रहता बात नहीं बुझै छ तू त पहिले तो रानिया छले अभी तो रानिया बन के रहते अरे अभी ने तो बीच में गड़बड़ भ गेलै ने गड़बड़ आ दुनू के मिल के केले बीच में सेवा करबो बात तोरा। समझाबा ना कनिया कोनो दुख समझाबा तकलीफ ना नहीं हम छै तोहर पक्ष में अभी जिंदा छियै ने हम जिंदे छियै कहला ना आ सब दिन रहबै ना हमर पक्ष हम में हम हाँ, तोरे पक्ष में रहबै। जमे दिना जमे दिना सुनो ना भैया हाँ अब बाबू आई कहे है तो नहीं, कहूँ साचे होते है ओकरा से घर के उधोचियाई से सब काम हाँ, करे करे के छै। हम बैठ के महारानी राज महारानी जगह बैस के खेबै एकदम। आ ओकरा नौकरानी महा नौकरानी बना के रखबे देखी एकदम, एकदम, एकदम। केना 2 महीना हमर घर वाला चले रह गेलै ये माई के आ, मान गेलै ना ओ मान गेली दुख दिल पर पत्थर रख के मार लिए कथी कोनो करी बात बाबू नहीं। हे, हे, बाबूजी। आई काली से तान मार ली नहीं तोरा तो गलती चीर था ना? देती मौगी के नहीं, नहीं। चीर देती है हाँ हाँ। बर्दाश्त कर भ गेलै हा गए हे जा कतऽ गेलै कथी सब होइए कथू नहीं होइ है एना कर ओ और घोहो रहतो घरे में ओ जेठकी है तऽ केना ओकरा मारि कऽ भगा दिए तो चिंता नहीं कर अहाँ दूटा बियाह कैली कैला कैली से तऽ करम में लिखल रहे दुबो हुआ तऽ केना होतै एके गबो की करबै लिखल रहे करम में सुन ना वो तऽ है बियाही बुझलही कहबी है बियाही होइ है पपियाही आ सगही होइ है सिपाही बुझले तऽ ओकरा जे है से कतबो मुद्दा लड़तै तऽ ओकरे जीत होतै तोहर तऽ हार होतौ तोरा तऽ भगा पड़ा कऽ लौने छियौ हैं मन मारि कऽ कहुना घरमे रह बुझले हम तोरा पक्षमे छी हमरा पक्ष में छी ने हाँ तोरे पक्ष आब उधोचियाई के देखबै छी काम ओते कोई स्थिर से रहनो तोरे पक्षमे हाँ हाँ गतैया गतैया।